लै छियै चट चट के एक मुट्ठी कनिया कहबै कि हे बड़ी शौख लगै छै टमाटर के पकाए कऽ लहसुन आओर दए कऽ मरचाइ कचका पीस कऽ हमरा लाबऽ या भात रान्हि कऽ कहबै लाबऽ खूब नीकसँ माय हँ धनिया पत्ता तोड़ि कऽ कथी करथिन माय आँय लाब साग तोड़ि लेथिन तऽ साँझ खुना छौंकुओ नहि देबै चटनी कए दियौ हमरा तोड़ि ले ने लाब साग तोरा ऋण लिह हम तोड़ि लै छी सुनैत ने कथी कहै छियै कथी हमर भाय आयल छलै बुझलखिन कार्ड लए कऽ हमर छोटकी बहिनके बियाह छै परसू खुना तऽ कहली कि से जेबै नैहरा पूछै छ कथी जी हँ आइ छै गोसंगीत हँ काल्हि कुमरन हँ परसू बियाह जान सब किछु अखनियो ओरिया पोरिया लीह जेतै ने तऽ की करतै जब भाय बहिन के बियाह मे नहि जेतै दुनिया मे ककरा बियाह मे जेतै लाखो काम छोड़ि कऽ बियाह चीज रुकै छै जी हँ चल ने जेतै ने तऽ की करतै रे बौआ राम खेलना रे दुनू बापूत कथी के विचार करै छी ओहि छौड़ा के जनरेटर के टेंशन छै हमरा तोरा के की खगै छौ घर में बैठल बैठल किछो नहि खगै छै कनिया के जे बहिन के बियाह छियै कार्ड पठा देलकै तऽ बाप फोन करै छै रातिए तोरा कहलकौ तऽ तू कथी लए एहन मुँह झाड़ि कऽ बजली नहि जा दै छी हँ हे गे सबके सावधान है या ओकरा घुरि फिर के नहरे नहरा एते कहीं चोट केलक नहरा पर गे हाँ एकरे टा नहरा छै एकरे टा संसार में बहिन के बियाह छियै कि और दुनियो संसार में बहिन के बियाह होइ छै तीन तीन टा जीजा एतै तीन तीन टा दीदी एतै तऽ केना नहि जेबै ये से कहू एकै कुर्सी देखी लगल तऽ केना बड़ा केना मंडले करै छै। झाड़ि देबो जीजा ओते जोर से हमरा लग कहली तऽ जीजा वाली के फेर जेते हाँ हाँ ठीक करे मारबो मुंह तेरे झाड़ि देबो देखै छी माया एवरी दम नहि जेतै ककरा नहि जीजा छै ककरा जीजा नहि छै लोक के जीजा छै तोहर जीजा जी छियो जी तऽ जीजा जी सब अरे की करै छै एक रति हंस बजलै तऽ बियाहे दान मे हंसै बजै छै खेलै धूपै छै बहु ककरो हंसते ककरो से बजते ककरो से सुन देखी तऽ केहन लगै छै ई एलै है ओकर अथी करे ला सिफारिश ला। करे लै एलै सिफारिश ला। ए तऽ हमरा लगल छै जे जनरेटरा के कखनी बियाह हेतै तै पाछू दुनू बापूत लगल छी बाबू गो। ओकरा बियाह से हमरा कोन लेनी कथी देनी हल्ला छै? करै छी गो चल घर में बैठ जा केना बजै छै नहि जब अहाँ परमिशन नहि देबै ताब नहि बैठबै घरमे जाउ हम बाहरे नहि हेतौ जेना नहि हेतौ जेना हम कहै छौ अपना घरमे काम छै कथी लए नहि जेतै बाबूजी कथी भए गेलै चलि जेबै तऽ हमर जीजा एतै दीदी सब एतै तऽ तोरा जीजा के ठिकाना न छियौ हे जीजा ले तू की करे ले जेबी उ दाना खाय छै हम की खाय बाबा छियै ना जेतै जनरेटर बाबा ना जेबै ने हमरा भैया मर नहीं तोहर बियाह हेबे न कर छौ तू कतऽ न न जेबी दरबार दिए न फुटबी तू आबै छी एठिना गप काटे ले से कथी ले कथी ले तू मारैत रहै छी गो मारतो न तऽ तोरा पूजा करतो पूजा करतो रे देखै छी गो भैया हाथो कला बुढ़वा मुँह भैया, हमरे या भौजी। मिर्गी नहीं उठा हमरा हम कह दै छियो भैया गो कहलियौ की एकटा गप कहबौ जतरे बनबैत रह मुंह में बकार नहीं छौ तब नहीं लेल टहा कतौ से पसंद करै छै कतौ से सोचैत रहै छै भैया के कहबो कही। की भैया के भैया। कहै ले जे। ए कहलियै तम हवा सटि जाइ छौ पेट कहलियै मे। तुरते तुरते कहबै तऽ मारते तै लए कहीं चट ना कह ना कथी कहै छी कहलियै कि भौजी 8 दिन से पैर रंगै छै की सब की सब लाबै छै मामत लागै छै भौजी के बहुरिया हमर छै हमरा मान मानते नहि लगै छै तोरा ममत लगै छौ तीन टा जीजा रहै से कम भए गेलै जे तोरा ममत लगऽ लगलौ तोरो गेलियै ते लड़की तऽ गेल कतौ ने पसन्द करके एलियै हम कहलियै भौजी सने जेबै तऽ ओहिठिन बड़ी नीक नीक लड़की सब रहतै जे पसन्द हेतै तकरा से लाइन मारि के बियाह कर मुँह थुथुन छौ नीक है कर घंटा मुँह थुथुन छौ नीक भाग नहीं ठीक भाग नहीं जो न हम न निकल ए निकल हटा सके हटा सके बड़ा मंडल एकरा झाड़ि दै छै बहिन के बियाह छियै बहिन के बियाह छियै जेतै नहि जेतै कहै छौ नहि जेतै तऽ हमरा जेबै दिमाग जेबै काल्हि नहि जेबै हटा सके बुढ़ियो के दही ना बुढ़ियो सब आदमी शान नहि उड़ा देलियो ने तऽ कहने रहियै रे ए जेतै ने तऽ की करतै जेतै तू कथी ना बजै लाबै छी नहि जा देबै भाड़ा नहि छी आय बाबू लोक जानो बात बुझै छी आय बाबू नैहरा जानो भोज भेल, भीमो भरस भेल, से नहि बुझै छी नहीं हम करबै अपने भोज करबै जब नटरा के बियाह जरनाटा के बियाह में तू 15 दिना पहले से टांग रंगिया हाथ रंगिया खूब बढ़िया से छमकैया डीजे लाबे ओहि में नाचिया अंग्रेजी बाजा में नाचिया बहिन के बियाह छियै बहिन वाली के जीजा वाली के जीजा वाली के केना केना करै छै कोन माई उठेतै ई? मिर्गी राइते से हमरा रेसै छियै रहि रहि के तामस चढ़ैया राति से ढोक ना दही दुनू टा राति से हमरा रहि रहि के झोंक चढ़ै छै तहू ने जेबी रे हम मरद पुरुष छियै हम जेबै ने हमे दुनू बापू जेबै उ की लेतै जाकऽ हँ भाषण दैत रहे सुनू ना बड़का जीजा आबै छै भार दऽ एक बाबू मन के यौ उखाड़ के बड़का जीजा आबै छ छै बड़का जीजा गे। सच्चे लै छी। जीजा के नाम लै छी कथी ला हमरा ला जीजा के? रो खून बड़ गरम भए नीक गेल। जीजा छै, बड़का जीजा। ई हार्ट अटैक करे तो मैं हमरा देखै छी जीजा के नाम क्या देबले जो हार्ट अटैक भए जेतै हमर। ये सुनू ना, अब, छोटका जीजा कहलकै कि से सोमवार पर चढ़ब ने साली जी, तऽ अहाँ लग घड़ी लाबना छी। गो बाप रे, गो। ए, ई ले ना रे, ई ले ना। हटा ना गो। हम झड़ गेलियो ने तोरा कहना रहिए घड़ी। तू सब अपन क्या न दे। घड़ी बाली। एहिमे तऽ हमहूँ सटि जेबै। सच नहीं दे जेतै, भी तो कहि ना। देलियौ, नहीं जेतै, चल घर। सुई चाप क्या कर? नहि जेबै, नहि जेबै हम। ये चल घर, साला दिमाग खराब कर। ये सच्चे नहीं जादा बा। कहलो नहीं बुझली बात? जब ही बनि छनि कऽ भगवती जकाँ मुखड़ा सुखड़ा लगा कऽ मेकअप सेकअप एतऽ से लए कऽ एतऽ तक चूड़ी बोन लए कऽ ओहि सोमवार पर भी छ छ करेला। ऐसे कहू तऽ छोड़ा अपना मुनसा एना से कनखी मारते, वना से मटकी मारते। हाँ, कभी हम ऐसा है वैसा है, एकदम एकटा उताने बात चल। कहू तऽ, एते छोरी सबके कनखी ने मारतै, हमरे कनखी मारि देतै। हमरा वीरपुर में सबसँ टॉप छी तू। हँ, टॉप। तोरा से बढ़ि कऽ एकोटा छै ओहिठिना आकल बाकल? ककरो टांग तऽ हाथ नहि, ककरो मुड़ी तऽ कान नहि। ये सुनू ने, अहाँ बियाह में जे हमर बाबू लहंगा कीन देने छलै तऽ ओहिना रहै छै, तऽ हम कहलियै पीन कऽ सोमवार पर जेबै। ओ पीन के जनरेटर बियाह में तू नाचबी। चल निकल एहिठिना से, मूड नहीं खराब कर, कहै छौ बात बुझ। मूडे गरम करे ले चलिए तू। ये जीजाजी फोन केने छलै, कहलकै मोटरे साइकिल लए कऽ आबै छै साली जी। मोटरसाइकिल लऽ कऽ साली जी? एगो बाबू लाल इंच के एकरा। कथी करै छियै? नहीं डूबबै पोखरि में, इनार में, ओहि कान में सारे डूबि कऽ हम मरि जेबै। यार हम बुझली ना, तू कतौ भए गेलै। ये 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 ये। ला तऽ। एकरा तऽ मन जीजा फोन केने रहे मोटरसाइकिल पर चढ़ते गई, मोटरसाइकिल वाली मोटरसाइकिल पर चढ़े के एहन शौक से अंता चलो तऽ बाप के केन गेली कसा के देतौ गे छ की गे। नमस्कार। नमस्कार। नमस्ते। हम राम खेलन। हम फुलचोबी। हम सप्तरी वाली। हम रामचंद्र। हम पूरे अपन टीम तरफ से सबके प्रणाम करै छी। एक आदमी एगो वीडियो देखला के बाद में एगो लाइक कए देबै, एगो शेयर कऽ देबै आ सब्सक्राइब आ कमेंट करे ला नहीं बिसरबै आ बेल आइकन घंटी के दाबे, आ टन टन टन।